ई भोरे उठि कऽ कतऽ गेलै ककर फोन आयल छलै एते भोरे उठि कऽ चलि गेलै नहि चाय पियलकै नहि किछु आ इहो माय कतऽ गेलै ओकरो भोरसँ नहि देख रहल छी दुनू टा लगै छै गायब भए गेल छै अङ्गनासँ एते भोरे फोन कऽ कर गेल चलि गेलै एते भोरे उठि कऽ आब हेतै ककरो फोन साथिए भाइ आयल हेतै कि कोइ आयल हेतै तब कयल हेतै टेंशनो कम छै एकसँ एक टेंशन छै कपारपर कोनो टेंशनेवलाके फोन आयल हेतै बिन टेंशनवलाके फोन नहि आयल हेतै आबैत हेतै आबैत दियौ कनि तब पुछबै तब ने कोन टेंशन छल नहि छल अपने मोन तऽ सोचिके नहि भए जेतै आबै दियौ ओकरेसँ पुछबै कतऽ गेल छलियै ये बाप रे तऽ टेंशनमे लागि रहल छै की भेल ये यै ओंघै छियै ओंघै नहि छियै ब्रेन के जते तार छलै सब जरि गेल की भेल कहबै तब ने पैसा जे उठेने रहियै 2 लाख टका। ब्याज एते दाबलकै, एते दाबलकै, 2.5 लाख भए गेल। बाप रे, 50-50 हजार ये बढ़ि गेलै ये। तऽ देबही नहि तऽ बढ़तै नहि। लोक पैसा रहै छै सुतल। आब हम एहि गाममे रहि रहे वाला छौ। हम पंजाब जेबो, हम ओतऽ कमेबो आ तब कर्जा सधेबो। गाममे रहलासँ नहि सधे वाला। फोन फोन आयल छल भोरे ओकरे? फोन जाब फोन उठाबिए उठाबिए तब 27 टा फोन आबै छलै। गो वो टेंशने वाला एकटा बात भए गेलै ये। तब मन खसेने छियै अहाँ? मन खसेतै नहि? डी डाबर बिके वाला भाँज। गो डी डाबर कहाँ यऽ? जतने रहै छै ततने यऽ। लो हमरा हमर जैकेट आर लो, झोरा तोरा हम किछु देख लो। हम पंजाब आइए जाइ छियै। आइ रहि जाउ ने, काल्हि चलि जायब अपन, सबेर सकाल निकलि जायब। नहि नहि, जाय पड़तै। टिकट कटा लेलियै से? कटा लेना छै। ओ छोड़ा जितना कटा लेना छै। बाप रे, पुछबो करलियै को अंगना मे आबि कऽ जा रहल छियै कहि कऽ हम? हे, पूछबै कि कर्जा तीरे पड़तै हमरा या पूछबै अहाँसँ? तऽ लिअ, हल्ला नहि करू, हम ओरिया दै छी सब सामान। आ माय से नहि भेंट करबै? ओहिना चलि जेबै? भेंट कए लेबै ओने। ओहिने तोरा हेतै? अंगना मे एबै, गोर मोर लगलो, गोसाइ आर कतऽ ने जेबै? बाप रे, एतनी दिन मे एते टका केना के भए गेलै? हमरा तऽ से लग 3 टके ब्याज लैत हैत ये, तब अनंग भेलै। बैठला से काम नहि हेतै आब। लिअ, हम सब सामान ओरिया दै छी, टेंशन नहि लू। माय से भेट लेब तब जायब। जैकेटो धए देब? हाथे मे लेबै, लो। हे, जग पड़ा के सुतब, चोर चोहार के डर छै। माल जाल के कनिए बढ़िया से देखब। अपना बस कनिकला बैस रहू तऽ तब जायब अपन। कथी लए? माय आबै छै, माय से नहि भेंट करबै हमरा ओ ने झगड़ा करतै 10 टा यार। झगड़ा कथी लए करते? हे, जकरा पैसा छै ने तकरे हाली मोहाली छै दुनिया में। जकरा पैसा नहि तकरा कुछो नहि छै। ओ तऽ छै। आब ओहो टाइम पर पैसा देना छल ने यार, गड़ टाइम पर तऽ नहि देना छल। आ अपना जे टाइम पर नहि दिअ सकलियै तऽ गड़ टाइम भेलै तऽ ब्याज बढ़तै ने। बढ़तै ने। ले, नीकसँ जे हम की महाराज, जानी राम राम। करो। कतऽ ई झोरा कोट और लए कऽ चलि देली? जाइ छियौ पंजाब। खूब नीके रह। बैठ तऽ कहै छौ पंजाब जाइ छा। की भेलै जे तू पंजाब जाइ छी? हटाओ माँ, कनि पानि आनि दै छै हमरा, पानि। पैसा जे उठेना है कर्जा 2 लाख, 2 लाख 50 हजार भए गेलै। फोन पर फोन करिए, कहै छै हमर ब्याज ओटा तीरू। टका वाला? कते लेना रही? कै लाख लेना रही से? 2 लाख लेने रहिए से तोरा नहि छौ बुझल? 2 लाख कथीमे सठि गेला? कथीमे सटै छै? उठे उठे आनि कऽ दै छियौ, तब कहै छी कथीमे सठि गेलै। ताहि खातिर कहैत रहै जो हम ककरोसँ पैसा नहि उठेबै, तोरे इएह खातिर। रे, केना ब्याज जोड़लको उ रे? कते ब्याज भेलै ओकर? 50,000। 50,000 ब्याजे भए गेलै? पंजाब जाइ छियौ, हम पंजाब जाइ छी। सुन न, पंजाब मे कमाइ नीक छै। खाना काटि देम, कनि खा लिअ। हूँ। तब ई भोरे बहरेले। मैं की एकदम भरे कहू, सुतलै नहि टेंशन। भिनसरे से मोबाइल में फोन आबै छै, मोबाइल ऑफ भए गेलै। जकर पैसा छै ओ तगेदा करतै ने। बहुत दिन भए गेलै, कहै छै 50,000 ब्याजे भए गेलै। टेंशन से देखै छियै मुँह कान देखै छियै केहन दशा भए गेल छै। आ करबै तऽ करबै कथी, कामे लए पैसा उठेने छलियै ने, ओकरा पैसा नहि देखै छियै घर दुआरि जाइ छियौ हम। अरे रामलाल, अरे सुन ना, की करू, हमरा केना के अङ्गनामे नीक लगतै हमरा रहे। एना सुन ने, कहै छौ तू कलपै छलही ने। एना सुन, राखी सब पंजाबमे कते कमाइ हेतै, ओहि कमाइसँ सधतौ। एना सुन, चल ओ जमीन छै ने, भरि कऽ ओकर टका दए देबै आ बोलू विदेशे चलि जइअ 2 साल, तऽ हम ओ जमीन छोड़ा लेबै, कोइ तगेदो नहि हेतै। बुझली, अपन दिमाग लगबे पड़तौ। पंजाबमे कते टका पंजाब हेतौ? से हमरा आबऽ दे, बियाज सधा देबै, तकर बाद जे छै से हम विदेश जेबै। तब ने सधतै। ये यहाँ तऽ चलि जेबै, अंगना घर सुनसान नहि लगता है, कोनो से आबै छियै बजैत रहै अरे छियै। सुन ने, पंजाबमे कोन काम देतौ? जे काम लगतै सएह काम रहत। नीकसँ रहिह तऽ ककरोसँ झंझटि फंझटि नहि करिह, फोन करैत रहिह आ टेंशन नहि लिअ। टेंशन केना सब नहि सधतै, सधबे करतै। मागे हँ, समय अगर साथ नहि देतौ ने तब एहने नीको दशा लोग बकलेल भए जाइ छै। बकलेल भए जाइ से हम भए गेल छी अखनी। कुछो पूरबे नहि करै छै। नहि, हम जाइ ऋण छियौ। कर्जा देख कऽ नीकसँ रहिह, नीकसँ काम करिह, ककरोसँ वातावरण नहि करिह बाहरमे। छोड़ाके मोनके टेंशन भए गेलै। आब करबै तऽ करबै माय कथी, रोकबो करबै तऽ ओहो न से जेबै। आइ 2 दिन लऽ कऽ नहि ई रोकबै, खाइ नहि ओहो छै। से जेबै। आइ जे ई बियाज के जे सुनलकै ने, ई गमलक हम चलि जाइ छियै पंजाबे। टेंशन से माय भरि राति सुतल नहि छै, भरि से कछमछाइते रहे दुइयो भरि राति। महीना कमेतै 50,000 भए जेतै, ओकर बियाज भए जेतै ने, से तऽ भए जेतै। घरमे बैठ कऽ की करतियै? देखै छियै अंगना घर कते कर्जा सुन तोपि लागे देलकै, लगला। बियाज तोपि देलकै, देह पर भारी भए गेल, ओकरा जीव उड़ै छै। बुझलह, हम की करबै, हम कोन उपाय करबै आब? हैं, आब करबै तऽ करबै माय कथी? हमरा तऽ ई टेंशन होइ छै, आब हर के जोति देतै, कोदारि के पारि देतै, बाड़ी झाड़ी के काटतै, टाल के लगा देतै, तै टेंशनमे छियै हम। अहाँ ओहिमे झकै छियै, ई नहि झकै छियै से ब्याज कते बढ़ि रहल छै। झकलियै ओहि बारेमे सोचू तऽ टेंशन नहि हैत, कानऽ से नहि हेतै, बुझलियै? तब लोक कहै छै जे ऋण कर्जा बहुत बड़म पाप होइ छै। एहिसँ बलू उठबै बाबू कि ना एकर नहि कमे बुझबै। खाइ जे ऋण कर्जा हे, नहि ऊपर हम उठबै। बैसू, नीचामे नहि बैसू, ऊपर हमरा टेंशन रहै। ऊपर जाउ। दादरा हमर कानिते गेलै, कलपैते गेलै पंजाब। मैं हे नहि कानून तऽ हमहूँ काने लागब। चुप हुए, नहि कानून में है नहि कानून खेलू ने छै। बेदरा खेबो नहि केलकै, कलपैते भनसा नहि गेलै। भेल छलै, मैं तऽ काटि कऽ दए देती। की कहू, बाहर में लोग बैठले पैसा देतै, कोर तोड़ि देतै। हम जाइ छी भनसा करि लेम चट आब चट। जे लेलियै से लेलियै ऋण कर्जा, आब नहि लेबै हम। एकर कमे खेबै, अपना घरमे बचा के काम कर। लिया बैसू, हम खाना बना दै छी चट देना। एतनीटा मुँह भए गेल रहै बेदराके, चोंगरी भए गेल ठोरमे, कोयली जाइ छै पंजाब। आइ कते ने ओकरा हिसाब सुना देलकै जे ओकर आइ दिमाग ओकर नाचि गेल। आयल छल तिया ने बैठल छै मन खसा कऽ। ओकर कर्जा बर्जा वाला ओ तऽ एबे करतै, साँझो आबै छलै, भोरो आबै छलै। आ कतौ टोकि दे देतै 10 गोरे के बीचे मे। एकरा दए दै छै, 1 महीना हेतै ने, कहबै कि ओहिमे काम जे करै छै लेबर सब, सबसँ पैसा लए ले आ ओकर टका दए देबै, पठा देतै आ ओ कमा कमा ओहि सबके दए देतै, तब ब्याज कनि कम हेतै। हँ, सएह ठीक रहतै। से नहि कहलियै, बिसरि गेलियै, हमरो दिमाग फोन हरा। कर लेम ने माय, फोन कर लेम ने, जाय दियौ ने, ओतऽ से पुनि के फोन करबे करतै ने, ओ नंबर राखि हम ओन्ने से रिटर्न फोन करि देम, हैत ने? बेदराके कखनी ट्रेन भेटतै, कखनी? 4 बजे के छै टिकट ओकर, बुझलियै? असगरे गेलै, आब ओन्ने साथी सब भेटतै कि नहि भेटतै? ओकरा के सब कहने छै जेबो, जर हेबै कखनी आउ ट्यूशन पर, ओ सब जर हेतै तऽ जेतै। 2 दिन 3 दिन लगतै ट्रेनसँ जाइमे। किछो बनाइयो कऽ नहि देल हँ पेड़ामे खाइ लए? नहि देलियै माय, ओते ध्याने नहि रहलै कि ओकरा टेंशनमे देखलहुँ से हमरा कुछो फुरेबे नहि करलै, की कहम नहि कहम। आ केहन दिन भगवान देलकै जे हमरा संगमे 500 से 1000 रहितियै तऽ दैतियै तऽ पेड़ामे खैती, पानिओ पीती। माय सुनू ने, कहि जाइ छी हम भनसा करि देब, हैत ने? ओते टेंशन नहि लू, ओते टेंशन लेबै तऽ नहि जीबै, बुझलियै ने? दिमाग स्थिर करू। आब हरदम राति दिन एकरे टेंशन रहतै हमरा। अहाँ ओते टेंशन लेब तऽ हमरा टेंशन नहि हेतै माय, से कहू तऽ। अरे सुन ने, जा कुला पजार, अगर राति नहि खेलू, दिन नहि खेलू, अखनी नहि खेलू, मुँहमे फुफड़ी पड़ैए। जाइ छी हम बना। एतबो खेबै, पानि पीबै, जेबै बाध दिस, आब ककरा भरोसे रहबै? बेदरा रहै छलै, सब खेत घुरै छलै, बुलै छलै, ओहि खेतमे कोदारि पारै छलै, ओहिमे टाल बाड़ी झाड़ी। आब हमरा सगठे दौड़ऽ पड़तै। रामलाल चलि गेल, आब हमरा सगठे दौड़ऽ पड़तै। आ ई कहियो ई बकलेली सबटा आयल उसहरि सब सामा चकेबा हमरा कपारमे कुछोके लुरि छै नहि। आ पूरा भार हमरा कपारपर पड़लै, आ जाबे ई पूरा भार नहि लेबै तऽ ई बाहरमे कमबऽ नहि सकतै, नहि हमर कर्जा सधतै। 21 सालमे हम कर्जा फरिया लेबै। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली, और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ, और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ, आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।